फाली अंडा खसाब, अंडा जैसे टूटे न तेहन खसाब, एकदम अंडा कलकली होइ छै, टूटि जायत। की हमरो के जोड़ी केहन छै? कारी कारी कारियो एहन नहि छै, जेहन कहबै तेहन कारियो नहि छै, पिरसियाम छै। आलू खसबै छी सबसे पहिने आलू। दादी सब सेंट आबैया, दारू पिए के मन होइया। इधर खाय वाला 2 4 5 गोड़ा छै, 5 गोड़ा जमा छै खाय वाला, आ छोटका बाबू लगा के 6 जना छै। नमस्ते, नमस्कार, प्रणाम सब मिथिलावासी का। त केना छै यौ अहाँ सब? आशा करै छी कि अहाँ सब गोटा माता रानी के आशीर्वाद से मस्त हेबै अपन अपन जीवन में। हम सेहो अहाँ सबके माया प्रेम से बहुत नीक छी। त अखन भोर के 7 7:30 भए रहल छै, लगभग कते बजलो? 7:30 भए रहल छै। मौसम बहुत नीक छै। देखियौ मौसम कते नीक छै। ई हमर घर के अगाड़ी में देखियौ मौसम कते नीक छै। देखियौ हरा भरा एकदम मौसम, बहुत शानदार मौसम छै। अखन खाना बनबै के टाइम छै। खाना तऽ वएह रोटी चावल, कहैके मतलब भात, रोटी या भात बनतै। आ तरकारी के लागी किछो स्पेशल नहि छै। तरकारी के लागी राइते सठि गेल रहै, तऽ घर में 10टा अंडा कीन के लाबने रहियै, उ अंडा मात्रा छै। तऽ आइ हम सब सोचलहुँ कि अंडा तरकारी करी, तऽ अंडा तरकारी स्पेशल बनेबै, अंडा करी बनेबै। तऽ केहन अंडा होइ छै, केना के बनबै छै, हरेक चीज अहाँ सबके देखायब। एतऽ देखैत हेबै लहसुन प्याज आदि सिलौट पर पिसा रहल छै मिथिलानी। एतऽ देखियौ ई मिथिलानी छियै, ई हमर मिथिलानी छियै, ई हमर रहने कनिया। एतऽ देखियौ बौआ के ई कानि रहल छै। एतऽ देखियौ ब्लॉगर बाबू के, एतऽ भतीजा के। एतऽ देखियौ ई पीस रहल छै। आब चलते ई कै खातिर पीस रहल छै? कै खातिर पीस रहल छी? अंडा में देल। देखलियै अंडा में कते कते एकरा ध्यान छै, अंडा पर दै खातिर पीस रहल छै। देखियौ मस्त से पीसते, सेंट आबै छै। अहाँ सबके सेंट जाइए? देखू तऽ दम लग लग लग। अंडा करी के लागी एतऽ देखियौ प्याज काटि रहल छै। काम करे के मतलब बराबर, कनिया की कहै छै से भी बराबर, तऽ काम करऽ पड़तौ बराबर। एतऽ देखियौ खाना में बौआ के लेना छै। आ तऽ देखियौ ई प्याज, ई प्याज काटबै एहिमे तऽ अंडा करी हमर कनिया जी के नहि जे बनबल, बुझलियै कि ओहि खातिर हमरे बनबऽ पड़तै। ताबे ओना पप्पा अंडा खाइ नहि छै, तऽ पप्पा के लागी बन्धा कोबी टमाटर के चटनी, दालि या भात बनतै, रोटी बनतै। पप्पा भातो ने जल्दी खाइ छै, दालिओ ने खाइ छै, रोटी बनतै। तऽ हम प्याज काटै छी देखियौ। आ जे सब मतलब कनियाके बसमे छै से सब तऽ अपने मने ट्रक बनि जाइत हेबै, तऽ बुझलियै ने भैया। काटै छी, कहलियै बड़का प्याज ला, तऽ ई देलकै जनमलहा प्याज। तऽ कहै छै कि ई प्याज सड़ि जेतै, ई प्याज दही तब ओ प्याज खै, ओ प्याज 10 दिना चलतै, ई कए दिना चलतै? देखियौ कष्ट कते छै, ई नहि कमबैके नतीजा छै। एतऽ बेटा देखियौ इहो नोचि रहल छै। करबै की, देखियै काटै छियै। आ कनिये अहाँ सब जे मतलब सपोर्ट करि देबै तऽ अखन जीरो छै, तकर बाद हीरो बनि जेबै अहाँ सबके माया। मसाला पीस लेलकै, प्याज काटि लेलियै, सब कुछ भए गेलै। पप्पाके लागी जे चीज खाना बनबैके रहै सेहो चीज भए गेल छै। आ एतऽ अहाँ देखैत हेबै कि कुकरमे अंडा या आलू अथी अंडे टा उसनै लए चढ़ल छै, आलू उसना गेल छै। ताहिके बाद पप्पा लए कथी कथी फेर खाना बनल छै से देखा दै छी। गायके लागी रोटी आ ई राखल छै आलूके छिलका, आ पप्पाके लागी एतऽ देखा दै छी रोटी कोइमे यऽ। देखियौ पप्पाके लागी भात, एक दाय भात खेतै, एक दाय रोटी, ई रोटी आ पप्पाके लागी तरकारी। एतऽ देखियौ दूधमे क्या मस्त छाली पड़ल छै। ठीक छै, जखन अंडा बनेबै ताहिके लागी देखियौ प्याज टमाटर आलू। आ एतऽ देखियौ मस्त से एहिमे चलल छै। आ ओतऽ देखियौ कनिया जी अनेको सामान सब ओरिया रहल छै, राखि रहल छै। एतऽ देखै छियै आलू सोहि कऽ राखि लेने छै कनिया, सोहि कऽ राखि लेने छै आलू। आब एकरा नहि छै अथी करल तऽ हम करै छी एकरा। सबसँ पहिने एना कऽ एना कऽ काटि कऽ एकरा निकालि लेबै, एहिमे रस घुसतै, बुझलियै ने। हँ, औना कऽ नहि करबै ने तऽ अहाँ सीधा एना कऽ चीरा लगा सकै छियै, एक दूटा चीरा। तऽ एहिमे जे हेतै ने, एहिमे देखै छियै, एहिमे एहिमे रस घुसतै ने तऽ ई आलू खाय लए दामी लगतै, बुझलियै ने। यदि अहाँ आओर ओहिसँ नीक से करैके तऽ एहि तरीकासँ अहाँ चीरा लगा लगा कऽ राखि सकै छी, बुझलियै ने। नहि तऽ एना कऽ छेदो करि सकै छी, तब ई कनि स्वादिष्ट लगत। प्याज देखै छी काटि लेने छै, आलू सब लगभग सबमे चीरा लगा दै छियै। आ ई टमाटरके 4 टुकड़ी काटि लैके छै। हँ, 4 फक्का मात्र काटैके छै। एक दाबि एना कऽ काटब आ काटिए कऽ देखा दै छी। एक दाबि बस एकरा एना करब आ ताहिके बाद हँ एना करब, बस एतने, एहिसँ ज्यादा नहि काटैके छै। ई भए गेलै। ताहिके बाद आलूके काटिते छियै, आलूके चटाक चटि एना एना काटि कऽ। एतऽ देखै छियै अंडा, ई अंडा आब उसनि लेलहुँ, तब एकर ऊपरसँ छिलका देखै छियै छोड़ा ली, बेसी उसना गेलै से अंडा सब। एतऽ देखियौ केहन भए गेल छै, देखियौ फुटि फुटि गेलै। एकरा हमो या हमर कनिया जी मिल कऽ बराबर काम करि रहल छै एखन तक, बुझलियै। खाइयो बखतमे एकदम फाँटि कऽ बराबर खेबै, बुझलियै ने। जमा 10 पीस छै, दामी छै, स्पेशल देखै छियै, मस्त से छोड़ा रहल छै। आ कनिया अपन छोड़ा रहल छै, हम अपन छोड़ा रहल छियै। तऽ एक दाबि अहाँ सब गोरा कहियौ तऽ हमरो के जोड़ी केहन छै। कारी कारी कारियो एहन नहि छै, जेहन कहबै तेहन कारियो नहि छै, पिरसियाम छै। मतलब हम ई चीज सोचै छियै कि आदमीके जिन्दगीमे खुशी रहनाइ ई गोर कारी से मैटर नहि करै छै। आदमीके यदि मन मिलै छै ने तऽ ई गोर कारी से कोइयो मैटर नहि करै छै, बुझलियै ने। तऽ हमरो आरके एहन छै तऽ हँ दुइटा कखनो गप हमहूँ ओकरा कहि दै छियै तऽ कखनो हमरा इहो कहि दै छै, तऽ हमरो के मतलब सदम बाधा भए जाइ छै। हमरो के नहि अथी रिस, मतलब चटाक सिना रिस नहि उठै छै, बुझलियै ने। तऽ कोनो गलत एहन नहि होइ छै, हमलोग बस इंटरटेनमेंट वाला लोग भए गेल कि ततने। ताबे देखियौ गप करैत करैत 4टा अंडा छुटि गेलै। अंडाके देखै छियै एहि तरीकाके मात्र कनिए चीरा लगायब जाहिसँ ओहिमे तर तक भुजाय, बुझलियै ने। तऽ चटाचट अथी लगायब आ काट कट लगायब आ ताहिके बाद तेल धिपै लए देब आ तेलमे अंडा देब, बुझलियै ने। तब ओ तेल अथी अंडा भुजा जेतै तब चटाचट जायब। एहिमे देखियौ मस्तसँ हमर कन्या मिलके अंडा दए रहल छी। ओ कर लागि जेतै। ई देखियौ ई फूटि गेल छै, एकरा आब एना कऽ आधा ओ लए लेलकै, आधा पपी दे। हमर भाय अखन वीडियो रिकॉर्ड कर रहल छै। पपी के आधा आधा ओकरो दए देलियै, आधा बेसी हमही खेलियै। बुझलियै ने, ओ लगै छै ने ओकरा देख रहल छै कते नीकसँ। एहिमे कर लागि जेतै, एना कि देखै छियै कलर बदल भए जेतै, एना के एहन भए जेतै, तब एकरा दुनू चारू बगलसँ तऽ एकरा निकालि लेबै, बुझलियै ने। निकाललाके बादमे ताहिके बाद आलुओके एहने कऽ कर लगा लेबै आ ताहिके बाद प्याज मसाला जे सब छै से सब देब। तऽ ई सब देखबै छी अहाँके अंतिम तक देखैत रहबै तऽ हरेक चीज अहाँ बुझि जेबै। देखै छियै कर लागि गेल छै, फटाफट निकालि रहल छी। आब एहिमे आलू देबै, कनिया आलू लाबै लए जाइ छै चटाचट। ए देखियौ फटाफट निकालि रहल छै, एकटा खाइए लेलियै, आब 9टा बचलै मात्र। देखै छियै कते नीकसँ कर लगल छै अंडामे, एकटा खा लेलहुँ, आब 9टा बचलै। ई मस्त छै। आब एकरा देखियौ आलूके फ्राइ हुअ दियौ, ताहिके बाद ओकरा संगे मिलेबै प्याज तऽ मस्तसँ बनेबै टमाटर। जे सब विदेश बाहरमे रहै छियै, रूम लए कऽ रहै छै बाहरमे, ओ सब एना एना बना कऽ खाउ, सिम्पल खर्चा जे आब अहाँके कम खर्चामे यऽ अहाँ करू। की देखै छियै आलुओके अंडे जकाँ पूरे मस्त से फ्राई कर लेलहुँ। कनिया देखै छियै निकालि रहल छै क्या दामीसँ। तेलमे देखै छियै ई जीरा दए देलकै। आब जीरा देलके बाद आब एहिमे देखियौ मस्त से मरचाइ कहै छै दिल सुखला मरचाइ, देखियौ सुखला मरचाइ दए देलकै। खड़ा अछि एहि खातिर छै कि पड़ि नहि जाय। देखियौ आब प्याज दै छै आ टमाटर देतै, प्याज आ टमाटर देखियौ मस्त से भुजि रहल छै। हँ दए ने, देखियौ टमाटर, टमाटर कहीं देर में दे दए दियौ, दए दे, दिन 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 टमाटर के एहिमे देखियौ मस्त से एकरा आब भुजि रहल छै। ई भुजल भए जेतै ताहिके बाद एहिमे मसाला दए कऽ भुजबै। आब एकरा देखै छियै मस्त से भुजा गेलै। एहिमे जे मसाला पीसने रहै आदि लहसुन मरचाइ से एहिमे के धए देलहुँ। आब देखियौ ओकरा मिला दै छियै। एकरा 1-2 मिनट मिलेलाके बाद एहिमे साथी सब सेंट आबैया, दारू पियैके मन होइया, इधर बियर पियैके होटलमे जाके खाय लए कैफेमे। हमरा तऽ बड़ा मन लगै छै। मस्त छै ई, मस्त से सेंट आबै छै शादी सब। ताहिमे देखियौ चूल्हाके जे एकदम धुइयोके सेंट कनि बेसिए आबै छै, बुझलियै ने। एकदम हमरो गैस नहि छै, बुझलियै ने, गैस छै ओ गैस सटि गेल छै। निमक देखियौ दए रहल छै निमक। आब जाहि अनुसार से ओहिमे रस तस देबै वही अनुसार से निमक देब, बुझलियै ने। हमरा 2 चमचा निमक देलकै, कनि ज्यादा भए गेलै। आब एहिमे हल्दी खसेतै, देखियौ ई पूरे मस्त से ई सूखि गेलै ने। आब देखियौ आब हल्दी जे खसबै छै तऽ कतौ कतौ बेसारो कहै छै, ई हल्दी छै बेसार। तऽ मस्त से एकरा देखियौ अपन हिसाब से देब, तऽ हमर कनिया हिसाब से दै छै, कहै हमरा। आब देखियौ मरचाइ बुकनी भेलै, मरचाइ बुकनी 2 चमचा देलकै, बुझलियै ने। 10टा अंडा बनायब तऽ जही एही हिसाब से देब, ठीक छै। देखियौ आब जीरा धनिया के, जीरा धनिया 2 चमचा, जीरो धनिया 2 चमचा देलक, ठीक छै। आब एहिमे एकरा भुजै छी, ताहिमे कनि हल्का पानि खसायब। आब आँच लगबै छी कनिए, देखियौ क्या स्वादिष्ट छै। ओ बाबू मन लगत खाइ लए यौ। शादी सब सबके निमंत्रणाना भेलै, बुझलियै ने। कनिए खेबै, झोरे खेबै, टुकड़िए करि करि के खेबै, तोरा सब गोरा मिल बाँटि के खेबै यौ। सब गोरा घर देखना चाहे घर वाला वीडियो देखबै, होम टूर ब्लॉग अहाँ सब देखबै, अहाँ सबके होम टूर ब्लॉग देखायब। सब गोरा अहाँ सब आब खाइ लए। खाय वाला 2 4 5 गोरा छी, 5 गोरा जमा छै खाय वाला। आ छोटका बाबू लगा के 6 जना छै। आ ताहिमे से छै 9टा अंडा, बुझलियै ने। ताहिके बाद 2टा अंडा ओकरा राखि दिअ पड़तै राति लए, राति लए राखि दिअ पड़तै यौ। ओ राति को के खेतै, हमलोग तऽ दोसर चीज खेबै, कनिए टा खेबै हमरो आरके। देख लियौ क्या मस्त छै। कनि एहिमे आओर अलग दै छियै पानि, आलू दियौ ने, आलू निकाल के। एकरा आलू खसा दै छियै। आलू खसबै छी सबसँ पहिने, आलू खसेलाके बाद अंडा खसायब मस्तसँ। पहिने आलू खसा कऽ एक दाबि एना कऽ चला देब मस्तसँ अहाँ, आ ताहिके बाद बेरा फाली अंडा खसायब। अंडा जे छै टूटे ने तेहन खसायब, नहि तऽ अंडा कलकली होइ छै, टूटि जायत की। अंडा रस रस खसायब, अंडा खसा देबै तऽ मस्त से एकरा एना एना कऽ लगा देब। देखियौ आँचो दिअ पड़ै छै, करची लगेने छी गुलाम मस्त से। देखियौ ई देखियौ एहिमे कनि और हल्का मात्रा रस लगतै, ताहिके बाद खधकि जेतै तऽ ई पूरे मस्त से भए जेतै। फाइनली साथी सब देखै देबै 1 2 3 4 5, कहने छलहुँ ने 5 गोटा जमा खाय वाला छै। हम, कनिया, हमर भाय, हमर 2टा भतीजा खाय वाला छै। सबके मे देखियौ, सब मे देखियौ आलू अंडा, एक एकटा के अंडा आलू। ई हमर भेलै, ई भतीजा के, कनिया के, ओ भतीजा के, ई भाय के भेलै। सबके देखियौ एहिमे उगरियो गेल छै। आब जे बाकी सब जे सब लेतै से सब, आब जकरा सटि जेतै से सब फेर से लेतै। अहाँ सब ई जे ब्लॉग देखलियै तऽ अहाँके केहन लगल? ई ब्लॉग देख कऽ अहाँ सब मजाक नहि समझब। ई सब हमरो आरके एकटा गरीब फैमिलीके खुशी छियै। छोट छोट चीज खा कऽ हमरो मिल बाँटि कऽ खा कऽ हरेक आदमी घरमे खुशी रहै छै। देखियौ आखिर हमहूँ कोनो काम नहि करै छियै तऽ हमर कनिया हमरा नहि कहै छै कि तू आखिरमे कोनो कामे करै लए जो, कि मतलब कुछो करै लए जो, अथिये करै लए जो। हँ, घरेके जते काम छै, दोकान छै घर पर, ओ दोकान चलबै छै आ घरेमे रहै छै, आ घरेमे सबके सहयोग करै छै काममे, हरेक काममे, तऽ घर खुशी रहै छै। हमरे जकाँ अहूँ सब खुशी रहै लए चाहै छियै तब अहाँ सब घरके गप राखू, दोसर लए दुनिया दीवाना नहि करू, आ घरमे बाहरके गप सुनिकऽ घरमे कोनो बात विचार नहि करू, तब अहाँके घर खुशी रहत। आजुक ब्लॉग अहाँ सबके केहन लगल? जेहने लगल तेहने कमेंट करब। मिलै छी नया दोसर ब्लॉगमे, ताबत तकके लेल धन्यवाद।